दोस्त। हां दोस्त, एगो बोतल खत्म भए गेल यौ। अहाँ खातिर दोस्त रखने छी एगो सौंसे बोतल यौ। एहिमे से आब देखी ने, लगा ने पैक। की देखै छी? पैक लगा जल्दी लिअ दोस्त। अरे जाबे तक हम जे पीना कोनो हमर कमेला पियै छी नहीं यौ दोस्त। अरे हमर कनिया तऽ कमा के लाबै छै। अरे अच्छा पैसा लगाओ ने कनिया से, अपना के चलते दिन रहते रहे। अरे इहो तऽ हमर कनिया के कमेला के पियै छी। ले दोस्त उठाओ, उठाओ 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 लिए गिलास। तोहर गिलास की भेलो? बोतले में दोस्त पी लेबै यौ। ए ए बोतल में ना, बोतल। ठीक छै दोस्त, आराम आराम से। कोनो धरफड़ी छै कतौ जायके यऽ? अरे हमरा छोड़ ने, हमरा कोनो टेंशन नहीं है। ए मन भरि गेलै ने दोस्त? ई कनिया रह दे, हम जे छै ने घर लग चलबै, घर पर पीबै। नहीं घर पे नहीं, अते पी खत्म कर। अते पी ना दोस्त। पियै छै संगे दोस्त संगे पी के खत्म न करबै। कतऽ चलि गेलै से नहि जानि मर्दाबा के, हम की करियै? हमरा नैहरा से फोन अयलै, आब जा रहल छै, बच्चो तऽ घर पर अकेले छै, की करियै से? दोस्त यौ दोस्त, हाँ पीते रहबै? देखियौ नया माल जा रहल यऽ ओने। ए बुड़बक छी, ई तऽ हमर घरवाली जकाँ बुझाइ छै आबै छै। भौजी है। आर तोरी के कतऽ से धरि कहते जा रहल छै। देखियौ ने कतऽ जा रहल यऽ। अच्छा तू दुनूटा एतै रुक, हम आबै छियौ। अच्छा आउ। दोस्त पैक बनाई रख। ई नहि देबो हम। ई लाउ ने पैक बनबै छी तबे। ई हम नहि देबो आब। देख ई मर्दावा के तऽ एकोटा घर में काम काज कोनो अथिये नहि रहै छै। भरि दिना छै से बाप के करे करा जाइ तू कह द। दिमाग तोहर सठिया गेलौ हन ना रे। आँय ई टुनकीबा साथे हमरा कपार में जे छै से बैठा गेल बजर खसुआ, से नहि जानो अगुआ के नीक नहि हेतै, जेहन के साथ जे छै बियाह कऽ देलक हमरा। हमरे कमेला खाइ छी, हमरे सरापै छी। गे दाइ गे दाइ, एहि मुरी मछरा कहिया कमाइ छै? आँय कहै छै हाथ में ठेला पैर में ठेला तने खैबा भाता गोला। सबटा जे छै से खेती गिरे, हम जे धान कटलहुँ हन ओना के उसलहुँ हन, सब चीज केलहुँ हन तब खा लै छै। आ तऽ ई कथी ई कथी पियैत रहै छै? हँ अच्छा ए सुन, तू जे अखन जा रहल छी कतऽ जाइ छी हमरा कहबी कि नहि? जाइ छियै नैहरा। भौजी फोन केलखिन हन, आब कथी लए ने कथी लए कहलकै ये लालमुनिया जतेक जल्दी हेतै से आउ। बस अहाँ जाउ अंगना में देखबै गाय आर छै, ओकरा घर आर कऽ देबै सब आ बौआ के देखबै। तू चलि जेबही असगर, हम नहि जेबै। हमहूँ जेबै। जे मुरी मछरा तू जे एहन देह दशा लऽ कऽ जेबही आ ई कपड़ा लऽ कऽ आ एहन ई सब पहिर कऽ हँसबै दुसबै लए तोरा नीक छै। देखी चुपचाप अहाँके कहै छी, हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी, चुपचाप जाउ घर। हम जेबै, अहिना जेबै। गै माय गै माय, पिछलो बेर नहि गेलै रहए तऽ एहने जे छै से एहि बेर तऽ टी शर्टो पहिरने छै, ओहि बेर एगो छोटका पेंट पहिर लेलकै आ तब चलि गेलै। तऽ सब ना कहियै ललमुनिया ई अहाँके घरवला छी, अहाँके घरवला छी। लास्ट हम कहियै कि जे नहि हमर दियोर छी, केना कऽ कहबै? के कहने रही पौरका बेर गेल रही तऽ जेहने करनी तेहने भरनी। एहन चालि पर तोरा हम की कहबै, हमर सएह छियै बजर खसुआ। तू चुपचाप चल जो, हम आबै छियै तुरते नैहरा सँ। ए सुनू रे, बाप रे बाप, के भए गेलौ तोरा? हमहूँ जेबै, अहिना जेबै। कहै छौ हम बेइज्जती कऽ कऽ हम राखि देबौ तऽ जा। हाँ हमहूँ जेबै। हमरा तऽ लगैए हमर नैहरा के सबटा जे छै से घिना कऽ राखि देतै। हमरा बिना कहने तू गेली छी, हमहूँ जेबै। जब भौजी फोन केलकनि हम आबै छी तुरते। अच्छा जेबै तऽ जाउ, कपड़ा हम एते नहीं नहीं नहीं, हम कपड़ा पीना छियै। अहाँ कपड़ा जाउ, अलगनिये पर रखल छै शर्ट आर पेंट। हमर कपड़ा पहिरने छियै, अहिना हम ठीक छियै। टुनकी बाहले हम बैठे छुले जो। ए बैठ गया गेली, उठ ना चल ना। गे मैं गे मैं, अब हम की करबै? कहतै कि अगल बगल के लोक नीक कहतै, नगरक लोक तऽ थूक देबे करतै। अरे दारू क्रिया कहै छी हम नहि लेकिन एने सुन, दारू क्रिया रे मुरी मछरा, तोरा दारू क्रिया, तोरा तऽ जे छै से बाल बच्चा सबटा चलि जाउ गटर में, लेकिन सबसँ प्यारा तऽ तोरा ई जे दारू छै। सुन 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 ने सुन, बड़ पैसा मतलब 100 रुपया पिया दै छौ। रुक रे रुक रे रुक रे मुरी मछरा, कहिने पियै छै। वाह ए सुन ना, आब आबि गेलियै हमरा नैहरा, लेकिन एकदम जे छै अपन चालि ढालि जे छै ठीक से चलब। माय गे की करबै से नहि। मुझे पीने का शौक नहीं। ई मुड़ी मचरा के त फेंक देलिए है बोतल ओना का फेरी कतौ से निकाल लेलकै। एकटा हम रखने रहिए डार में घस के चला दैव हो दैव। हां ई केहन जे छै से मूली देखियो त मुंह झरका तैने एकदम जे छै से एकदम। ये दैया। हां हां भौजी गोर लगै छी। मुझे पीने का मचरा तैने भौजी। ये गोर लगै छी भौजी। खुश रहो खुश रहो खुश रहो। गोर लागै छी भौजी। आहि रो भाई बो हमारा नाम नहीं सुधार। ये भौजी की जाने गेलिए केहन जे छै से चूल्ही लगना हमरा जे छै। लबरी तखने फोन केलु 2 किलोमीटर अहाँ के घर या अखन लेलिए या। हां की कहूं भौजी कहानी हमरा त कहानी कहल जे ई मुड़ी मचरा साते चोरी हम घर से निकलिया से देखै छियै बिलाइ नहि त रास्ता काटि के पछोड़ धऽ लेलकै। अच्छा कोई बात नहीं भौजी देखै छियै कते बड़ा बुरा हमरा कहैया। अहाँ तेहने छी ई की रखने छी की देखै छियै ई अच्छा फिरब छियै। अच्छा चलू अंगना चलू चलू भौजी देखियौ चलू ना चलू ना अंगना चलू। भूसा देखै छियै ओकर की हम कनी आबै छी बाजार से। मतलब ई एकटा पीने छी फिर अहाँ बाजार जाइ छी? नहीं नहीं ई नहीं लेबै। त की लेला जाइ छी? हम आबै छी ना। अच्छा जाओ हम आबै जाओ आ घिना के नहीं एबै ओनी से। भैया कतऽ आबै छियौ खस्सी मीट लेने? तू मुर्गा मीट लेबही? हाँ। अच्छा ले हम आबै छियौ खस्सी मीट। आधा किलो मीट लेबू तऽ कनि बढ़िआँ से खस्सी के हार दऽ देबै। हाँ भौजी हम अहाँके एहि दुआरे बजेलिए कि अहाँ हमरा 2 दिन 3 दिन रहि के कनि खेती बाड़ी सम्हारि दियौ। ये भौजी धान सब नहीं तैयारी भेल? हां धान तऽ पाकि के झुनाइ छै खेत में, पटै वाला कोई नहीं छै। आ हमरा तऽ बुझै छी हमरा फुर्सत नहीं रहैया इधर उधर से, तऽ हम कहलियै जे दैया 2-3 दिन गाम पर रहि के आ कनि धान और कनि समटवा। ये भौजी से बात तऽ ठीके छै लेकिन की करबै हमरो घर में सबटा बच्चा रहना। देखियो भैया एकटा घर के काम काज नहीं करै छै जते धान हमर दिलक रानी लालमनिया की भेल यौ? कथी लऽ के अइलै? आ फेर की ना पाहुन लऽ के चलि एला बाजार से यही नीक से बना। अही लए हम तंग रहै छी भौजी। हम ने आइयो ओतऽ अहाँके रंग बिरंग के आनि कऽ दै छी तऽ बनेबे करै छी जेना तेना। कमाइ ने तऽ घुनाठी धेने रहै छी। अरे हम अपना पाइ गलौने छियै। अच्छा चुप की करबै मेजबानी एहन भइए गेलै तऽ की करबै? की आनै बना दियौ जाउ। ये की बनाम ये भौजी? भौजी की कहू ई कपार में कतऽ से व्यथा गेल हमरा से नहि जानि। टटीबा मुड़ी मचरा नाकक दम हमरा निकल गेल। नहीं भौजी एहन से सब बिना सहिए रहितु रे केहन कपार में देखै छियै। अच्छा लिए लिए। अच्छा ठीक छै मेहमान हमरा आबै छै। अब कथी कहै छै एना एना हम की जानै जे छै बना हमरा जे छै सिपा में देब बुझि गेलियै? ठीक छै हम बना दै छी। जाउ जाउ ठीक छै ठीक छै अहाँ बैसू बैसू दूरा पर बैसू बना दैया जाउ बैसू भऽ जायत तऽ हमरा कनि। हाँ ठीक छै भऽ जेतै जाउ। रातो पड़ल जाइ छै तऽ ठीक से कनि धो बना दियौ जाउ। ये भौजी ये दैया की कहै छल मेहमान एना एना ये? ये भौजी ये की छै? अच्छा जे छै बनाउ के जाउ जाउ जाउ। देखियो ई सब तऽ मीट लेबे केलकै ओहिमे ई की लेके राखू भौजी राखू बनाउ बनाउ बना बना दियौ राति पड़ल जाइ छै बना दियौ। ई केना बनेबै? ई खेतै केना? ये ओकरा हम एना एना कऽ के झोल देबै राखू ने पहिले ओकरा। ठीक छै लोहिया लऽ कऽ आबै छी। की करी मुड़ी मचरा टटीबा केहन कपार में बैठा गेलै कथी लऽ कऽ ओतऽ तऽ लाबै छलै तऽ बनाइए दैया एतौ आबि कऽ घिना देलकै हमरा। आब बनि गेलै भौजी। भौजी हाँ की कहै छियै? देखियौ आब बनि गेलै ने। उ वाला जे लेने रहै गोल गोल जे कहै छलै से हैया देखियौ एहन बनलै। ठीक छै ठीक छै ठीक झाँपू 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 झाँपि दियौ। हाँ आब खिया दै छियै। अब छेबो के नहि ये दुआरि पर गेल केकरो ताले धिया पुता के खिया दियौ। ठीक छै दऽ दै छी। हाँ आब एते पाहुन जे कहलक से राखि देबै। केन भात अहाँ थारी में लगा दियौ। ठीक छै हम लगा दै छी। आबै छियै केन कल पर आब केन हाथ पैर धो कऽ। अगर जे छै आधा घंटा हमरा तऽ बैठा देने छै एखन तक खाय लए कऽ नहि एलै। यौ पाहुन कहियो तऽ बनि गेला कहियो तऽ जल्दी। पहिले सुनू तऽ अहाँके जे कहि देब तऽ लागि जायत भरि देब बुझलियै ने। सार कहीं के तोरा कपड़ा तपड़ा नहीं छ? हैं? कपड़ा नहीं छै की भेलै से तैं हमर बहिन तोरा कहै छौ त नहि लावे लायक। नहीं कपड़ा नहीं छै से की भेलै कहबह तब ने। ओ कथी पेन के आबि गेल छ तू? ई कपड़ा नहीं छियै नंग तैयार छियै। नहि तोरा लेल तऽ इएह सब ठीक ठाक छौ। तऽ बस हँ जा। लाठू सर तोरो हाँ हमरो हेतै हमरो हेतै। पहिले तू स्टार्ट कर ले। संगे संगे खा। अच्छा ठीक खा। रखने नहीं छहक? ए तोर बहिन फेंक देलकै छीन कऽ। अच्छा ले खा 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 खाइए पर जोर दह तऽ। आरो भाई हमरा मना जे लोनर रहियै से देबे नहि केने छै। कथी लेने रहियै? जे लेलियै रहे से तऽ बना के देलहुँ खाय लए। आब कथी यौ? अरे भाई ओकरो मन नहि छै। हमरा दिलौ ने। आब कथी आनि के दौ? केला के घौर? आँय हम जे लाबि कऽ देने छलियै से कहलियै हमरा मे देब। की बात भेलै मेहमान? की भेलै? कथी के फजगज चलि रहल छै? किया ने खाना नहि, खा? हम लाबि कऽ देने रहियै ने कहने रहियै हमरा मे देब। रे बहिन सबटा तऽ ओहिमे देले छै तऽ आब कथी देब? आब कथी ओहिमे हेतै? केना लोक बजै छै? छोट मेहमान छै। छोट मेहमान छै बहिन की करै छै? नहि हमरा मे देने छै नहि छोटका मे की देने देने छै? ठीक छै लगलै जे आनि कऽ देलकै से तऽ देखबे केलियै पन्नी मे अहाँके सामने मे तऽ बना कऽ देबे केलियै। की जानलियै टुनकी बा कथी बा के की होइ छै? बियाह उखड़ै छै। फजगजे करैत रहै छी। सबटा देने छै आब की ओहिमे देतै आर? हँ अहाँ बुझलियै भैया गप के। कथी आर बुझलियै? हम लोग न रहियै मौस मे बीच मे। आरो बहिन वएह आर जे छै से हमरा मे नहि देने ओ छै। छागरक आर लोने रहियै? हँ यौ ओहि भैया। खातिर रुसल छी? आब लिअ छागरक आर ला रुसल अब छागरक हम आब नहि खायब। अब छागरक आर नहि मिलतै तू खेबे नहि करतै आरे खेतै। अच्छा खा लिया मेहमान। नहि आप जहाँ एबै ने तऽ खा लिया आरे खा लिया। हम बड़ भाई आ भौजी हम छै। पहिले कहने रही ना बड़ भाई आ भौजी छै की कहते हमर भैया आइ केहन बात अथी होइ छै घिना देलकै हमरा। एहि दुआरे हम नहि आबैत अच्छा लिअ लिअ यौ आइके यौ बाद सुनू हम ने नहि आयब। हे सुनू ने ई खा लिअ आ फेर अहाँ ला हम आर मंगा दै छी। माय गे my. खा लिअ। आ एकटा हो ने की बात? एकटा दूटा चारिटा भर थारी आरे देब खाओ। गे my गे my गे भगवान बोल केहन छै टुनकी बा से नहि जाय सबटा घिना। आइ दिन से जे हमरा नैहरा अयबै तब देख लेबै पूरा जे छै से- आब हम नहि आयब नहि आयब। नहि आउ जाउ ने की भऽ जेतै? कथी टेढ़ भऽ जेतै? ए जाउ। कथी उखाड़ि लेबै? मोचरा खो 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 रे टाटी आरो बा, खोले। मारि देलक यौ भैया बचाउ ने यौ। आब नहि आयब आ नहि आर खायब। लिअ खाओ जे अछि से पहिले खाओ। नहि आब की करब भुखले रहब तऽ दिन तक खायब। आब एहिके बाद हम नहि आयब।